यै सुनै छियै यै? हाँ, कथी? सुनै नहि छियै? कथी कही ना। नया सालमे कतऽ कतऽ लेने जेबै? हाँ। हाँ, कहू ने ये। हाँ ये, हाँ। शिमला लेने जेबै ने यै? हाँ। शनि मंदिर? हाँ। बैरज लेने जेबै ने घुमै ला? हाँ। आ ललका चूड़ी कीन देब हमरा लगी? केहन न जेना। हाँ। मालिक आ मालकन। हाँ हाँ, कतऽ के पलान छौ? माल जाल मरै छै घरमे, एक चूरू पानि बेगै तकरा देबे ने करै छै आ ओ जाते छौ, बैठल छौ। तू कहै छी हाँ हाँ, सुगरा गवाही हरिन देल सब हरे के जंगल गेल। हम अथी छौ, नौकर छौ, जान छौ सबके। सुनै छियै की की बजै? हँ। जा की जनमल तू करन हमरा तू बिलचौआ। भरि ना चिकरैते रहै छै दुनियामे, तऽ काम एकरा नीकसँ करबो नहि कर। सुनै नहि छियै? हे हमरा की उठे हम जौन जका खटबै, चौरी सहेबै, तब गाय माल के पानि देबै। बैठ खा लेलक, एकटा सुति रहल, एकटा बैठ के हे जाते ही हमरा एकटा दीदी हो। लगे जाम की पंजाबो लगे जाम घुरै लए ओहि सबमे, दरभंगा पटना जते यऽ ने सब घुमै लए लेने जाम की। तू तऽ सुतल छौ आ तू कहै छी हमरा दरभंगा या पटना, आ माल जाल दुआरि पर मरो कि जियो धन। सुतल छै, जगल छै, देखै छी ने हँ हँ करै छै। नहि सुनै छी? सुतल छै, सुतले छै कि जगल छै? हमर घर सुतल सुतल छलै, छै, जगल छै। तोरा हँ। गाय के एक चूरू पानि देती, एक गोल मे के पिया देती तऽ नहि हेतियौ? थाकल छै, जानि देतै तखन हेतै। काम नहि करै छियै हम, की करै छियै? नहि सुनै छियै? कथी कहै छी? तखन तऽ कते बात कहि देलहुँ, नहि सुनलियै? दुआर पर माल मरै छै, एकदम बिछौन कए कऽ पड़ल छी रौद मे, आ ई एकदम से हमरा सबक ठाही करै छै, हम मरि जाइए। माल के की भेलै मरै छै? भजहा तजहा छुलकै छै? पानि दे उठू ने, प्यास से मरि रहल छै। नहि उठबै? सुतल कहै छी कि उठै? उठै लए कहै छी, सुतै लए कहै छी? उठि कऽ बैठू ने। ई दू दू टा जे छै से हमरा नहि जियऽ देत। नहि, हमे घरे बाहर मरबै खटैत खटैत। हँ, एक चूरू ओहि बाछी के पानि टा नहि देलकै। हँ, तू कहै वाला नहि जे पानि दे आबी। पानि टा देलकै, नाश्ता देलकै, चाय एक कप भोरे देलकै बना कऽ। बाजार खटुआ की जनमल बिलटौआ, ई धन माल राखते हमरा। चल, हमरा जे जाके पानिए ढारि दे। ढारिए देबो देह पर दुनू के। पानिए ढारि दै छै। बढ़िया। खाना सुनू ने। हँ ने। कहलहुँ की, कहलहुँ ने कतऽ कतऽ घुमाइ लए जाहिमे से एकटा कोनो चूज करलियै ने? कतऽ घुमै लए गेल रही छी? अहाँ कहाँ सुतल दू? अहाँ कहलहुँ ने या बैरेज लेने जेबै, शनि मंदिर लेने जेबै, दिल्ली पंजाब दरभंगा पटना घुरा के आनिदेब नया सालमे, तऽ कहलियै हँ हँ। ओए, कहि देलियै हँ हँ, कहि देलियै हँ हँ, कहि देलियै तऽ आर हमरा किछो कहने ई रही? बुढ़िया कोना झूठ कहलकै, सुतल छै जगल छ? हँ, हम कहलियै जगलमे सुनै छियै, हँ हँ करै छै, नींदमे रहै छियै। अपने कहि देतो हँ हँ कहेला, तब कहतो सुति रहेला। अरे ए, हमरा ने बेचने होय तखन तऽ कथी लए हम जानि देलहुँ अहाँके? तऽ माय गो गई, दुनू के झगड़ा तऽ छुटबे न कर, काम कहिया जो ने मने तब झगड़ा होइ छै तऽ बीच मे रगड़ा बने लाबै छी। जेबी ने खेत? हँ, तऽ जेबै ने। हमरा भूख प्यास नहि छै, हम खेत जाउ ने से काटि जाइए। कऽ तऽ भूख प्यास लगल यऽ, छिपाए देखै छियै ओतऽ। अपने से काटि कऽ खेबा आ तोरा कथी आरती देखेबै घर मे? अरे ओना जो ने, तब हमरा आर का प्लान बनबै छी नया साल के। ए, नया साल के कोन प्लान बनबै छै? आलान बनबै छै रे। पहिने बहाना चिकरैत रहैया जा, तऽ बच्चा। बाहर मे रहम तऽ से सुनै नहि छियै। होस्टल मे रहबै, होस्टल मे। हॉस्टल मे किया रहै छै विद्यार्थी सब? हॉस्टल मे रहै छै, अपनो के जाके अथी करबै ओतऽ हॉस्टल मे। एडमिशन करा लेबै, साँझ से रहबै ने तब। एडमिशन आ पैसा के देत? ना। देत माय पैसा? जे बुढ़िया के 10 टका निकलेबै ने, एडमिशन करै के पैसा दैया। सुनू ने, कहै छै ओते बात छोड़ू ने। हँ। की की नचका साल मे कीन देबै एना हमरा? पलथा मारू ने। की की हम कीन एहि पर सुतै छी, अहाँ जे छै से हमरा एना एना कराउ आ तकर बाद मीठी मीठी बात करबै छी। तब अहाँ सुति रहबै तऽ नहि सुनबै। सुतबै, आइ नहि सुतबै। अखनी नहि सुतबै। आ सुति रहबै तऽ? नहि सुतबै। आ सुतबै तऽ बुझलम टीकू छाड़ि लेम सेटी हम। करू तऽ पलंग नया नया। चूड़ी कीन देबै ने? हँ। आ कहली, सुनू ने, कहै छी एगो झुमको कीन देब हमरा की? ओ एकटा झुमको। गोल्ड वाला। सीटी की करबी चला कऽ? सीटी सीटी करै छै। ये सिटी गोल्ड, ये सिटी नहि चलाबेबै कान में। आइ काल्हि ने सोना कलर के जे रहै छै ने, सोना तऽ कते महग भए गेल छै। आ तऽ ओहि खातिर सिटी गोल्ड चलल छै। सिटी गोल्ड अहाँके 200 300 टका मे बड़ी नीक नीक बाली भेटै छै। दुइये तीनिये सौ। हँ, तऽ अहाँके जे सिटी तऽ सिटी की करबै हम चला कऽ? हम कहै छी सिटी कीन दै जे लए। केहन फोने के उठलै गे। जेना एकरा हम सही में सिटी कहै छै कीन दै लए। ए, ठीक नहि ने हमरा लग सुरकै छै। अथी सर्दी लागि गेल या? सुनू ने कहै छियै। कतऽ कोनो नहि जेबै। सिटी लेबी पैसा कतऽ से लाबी? ठाढ़े रहियै। सिटी 10 लाख से कम में हेतै? एगो होइ छै चलल सिटी। हमरा तऽ दुनू प्राणी में कोनो बात करै छियै, कोनो बात की ठीक रहतै की नहि ठीक रहतै, सिटी बारे में बात, सिटी गोल्ड बारे में बात कर रहल छियै हमरा तऽ। मारे ओकरा कुछो चलबै के गाड़ी चलाबै छै आ तू कहै छी सिटी कीनू, सिटी कीनू। हमरा के दुनू प्राणी नया साल एले प्लान बनबै छै, नया साल में केना के चलबै छै, उन्नति हेतै, प्रगति हेतै, हर्षोल्लास हेतै, खुशी के प्रसंग हेतै, घर में एकटा गार्डन हेतै, दुआरि पर एकटा भैंस ढेनमा हेतै, अंगना में एकटा चुल कुल्हा हेतै, टॉयलेट में हरदम दिशा पिसाब करे वाला एकटा टब हेतै। से प्लान सब बनबै छै। ओ ने जो ने तारा खो पी ना। ए, से बात सब कह रहल छी? हाँ, लक्ष्मी आने बाप वाला रे है। बाप, आब तऽ हम मुल्को धनिक भए जेबै, तते सोचै छै। अहाँके बीच में टोक देला आबै छी। देखौ तऽ कोनो भी नीक चीज के बात कर रहल छी तऽ बुढ़िया बीच में टपकै लगै छै। दुनू प्राणी प्लान बनबैत रहबो तऽ एहिमे चलि एतै, अथी चलि भादवा बनेल नहि है। तऽ देखबो के महीना में तू धनिक होइ छै। ई तऽ भरि ना ये केना कहाँ से इतना रहल ये तर में हैं? ककरा तर? बुढ़िया तर में। ऐ मैं छियै तऽ तर में रहबै ने। एहन मार के हम लोग कौन दाबि देतियै मरि जेतै। तऽ अपना माय के किए ने कोन चाउर के मारि देली? देखलियै हमर माय एहन छलै? छलै हमर माय एहन? ओते बात छोड़ू ने, कीन देबै ने चीज। प्लान बना, प्लान बना। प्लान तऽ कोइ नेने छियै हमे। दिल्ली नहि नेने जेबै, पंजाब नहि नेने जेबै, पटना, दरभंगा, बैरेज मेला, बैरेज मेला पर माछ कीन देम हमरा, तरला भुजुआ कीन देबै ने यार? और ओतऽ आबि के हनुमान नगर में हमरा केरा कीन देब, रंग बिरंग के, चंपा चीनी, नटवर, और कोन कोन केरा नामो बिसरि जाइ छी। भंटा बाड़ी में आबि के ठेला कीन देब। हाँ, ठेलो कीन देब। हनुमान नगर में केला, भंटा बाड़ी में कीन देबै ठेला। तऽ फिक्स यऽ ने जाइ लए? हाँ, चलि जेबै ओतऽ वीरपुर मेला। हाँ, सुनू ने कहै छी। हाँ, कहियौ। हम तैयारी हैम ताले सामान सब मोरिया लै छियै ने जाइ खातिर। ओ अखनिये? ये 3-4 दिना मात्र टाइम छै ने यार। छोड़ा भेलै हँ, कहे नहि आ डोरा डोर बान्है लए शुरू कए देली। कहाँ करी मात्र सपने ने देखबै छियै। चलू ने काल्हि राजविराज में रहि जेबै, परसू तकर बाद हनुमान नगर जेबै, वएह बाटे बैरेज जेबै, वएह बाटे बस पकड़बै जोगबनी में। हाँ, नहि। पटना, पटना, दरभंगा और कोन कोन गाम छै यौ ने, से से गाम हमरा घुरा देम। चूड़ी, लहठी, साड़ी, पायल, सिटी गोल्ड के काम रंग बिरंग के कीन देम हमरा। आ तऽ बता दरभंगा जेबै ने? हाँ। एकटा कोदारि किनबै, एकटा हर के कल्टी फार किनबै। कोदारि की किनबै ये? कोदारि की करबै, घेत में लटकेबै? ओए, पारबै ने खेत में। ए, आइ ट्रैक्टर या छै, ट्रैक्टर जोति के 10 मिनट फिट कर दै छै, कोदारि पारै छै, कोदारि पारै वाला न तऽ। आ पटना जेबै तऽ 2टा छीटा किनबै। हे, अहाँ से बात मिले वाला नहीं, उठू तऽ अपन जाउ ने साइड में। नया साल में बारे में लोग सोचै छै माछ मछली खेबै, मांस खेबै, जिलेबी खेबै, पूरी खेबै, खीर खेबै, कोन सामान नचका नचका पिनबै से लोग कहतै नचका नचका सामान लेलकै, छिटक लेबै। अच्छा, सामान। सामान के नाम थोड़ी कहै छै, एकेटा सिटी गोल्ड के नाम कहलियै। और तऽ खाली माछे मांसे, सामान कोन कोन लेबै से कहू ने। देखै छै पायल छै टांग में, पायल किनबै, अलता किनबै, औठी किनबै, ठेसा किनबै, हाँ। नाक में नथुनिया लेबै, ठोरंगा लेबै, पेरंगा लेबै, डर टिकली लेबै। डर रंगा नहि लेबै? डर कस्सा लेबै, ये डर रंगा नहि छै। हाँ, डर कस्सा। हाँ, साड़ी लेबै, बनारसी साड़ी लेबै। और? और कथी लेबै? अथी कथी जूड़ा बने वाला केस में लेबै, और की चूड़ी लेबै, रंग बिरंग। जूड़ा बने वाला केस में तो सोन के सोनोटा बनि जायत तते नीक हाथ माने वाला जे। हे, अहाँ नहि बाजू, बुझलियै ने? जेना माय के बुद्धि एक रति रति छै तेना आकरो छै तहिना। तोरा बुद्धि तऽ एते एते छौ। हँ तऽ जाउ, हँ, हमे नहि बुझै, जाउ ओने रहम, जाउ। लेकिन नया साल में एना खटपट करबै तब हेतै, एना घुरू ने। नहि घुरै छियौ ने, पहिला फिक्स करू, भेल अहाँके जाइके तैयारी तऽ से कहू। अच्छा, आइए जेबै? तऽ आइ निकलबै तब ने ओते रात घुरबै, नया साल दिना घुरि फिर कऽ 2 दिन के बाद घर जेबै। जेबै तऽ चलू, नहि तऽ छोड़ि दियौ। एना करू ने, पहाड़ दिसन चलू ने। तऽ चलू ने शनि मंदिर। नहि। कतऽ? बड़का मंदिर। बड़का अथी ओतऽ, कथी कहै छै, संतानेश्वर मंदिर। संतानेश्वर आ मंदिर। संतानेश्वर मंदिर जेबै तऽ अपना आरके धियो पुतो नहि भेलै, धियो पुतो मानि लेबै। चलू ने तऽ कतौ निकलू तऽ कतौ तऽ चलू घुमि फिर के एबै नया नचका नचका ठाम पर सँ। माय से एक बेरा पूछि लै छै। ए जाय जा हाथ में जाओ पूछब, चुपचाप निकलू, काम जाइ छी नहि। अपना नया हैप्पी न्यू ईयर। हाँ ने happy new year, same to you, thank you. चलू ने निकलू ने यार, चलू लाबू ने उठा के राखि दै छी। नया साल मुबारक हो। हाँ मुबारक हो। नया साल लोग कते दिन से सोचि रहै छै नया साल मे ओतऽ जायब ओतऽ जायब, ओकरा कोनो फिकरे नहि छै। ओहिना अहाँके माय रोकैत टोकैत रहत। हँ चल, ओकरा कहैके नहि छै कोनो बात, बुझलियै ने? कोनो बात कतऽ कतऽ के सवारी छै दुनू के? खेत जाइ छै खेत। लार बान्है ला? हाँ। जो जल्दी, हम कनि खेनाइ आबै छै दिने सवा सेर आबो। जो जो भए गेल रहितै। लार बान्हि कऽ आबै छियै, हमरा के 5-7 दिन मे एबो लार बान्हि कऽ। 5-7 दिन मे? हाँ, जब पूरे बान्हल नहि हेतै खेत के। हाँ। तब नहि एबो। तऽ जो पूरे बान्हि लिअ, ट्रैक्टर से उगहि लेबै। हाँ हेतै। जो सवा सेर दियै। चल। ए और सुनू, कहै छी एकरा तऽ झूठ बजलियै ने, झूठ बजते चले वाला नहीं है। सही बात कहू आ चलू 8-9 दिना तक। सही बात कभी जात कला शुभ शुभ में झगड़ा उठा तो बक ले लेबी। ओहो सही कहली। हाँ चलू ना बेबे। हाँ। घर अंगना देखैत रहिए, बाय बाय। बढ़िया से नमहर नमहर बोझ बान्हिए, चूना मजबूत कर दिए। ओ एकटा ट्रैक्टर के फूल डाला के एकेटा बोझ बान्हबो। चलू। कोना के सुधरा ले आ गेलै, कोना के बान्हि लेतै ने, 1 बीघा में बन्हा जेतै, ट्रैक्टर से उगहि लेबै। नहि तऽ अंगना मे रहै छै दुनू टा, एकदम वातावरण करैत रहै छै आ दुनू के पटरी खाइ छै ने आ चौरी गेलै तऽ अपन कामो कर। तब हम जाइ छियै माल जाल के देबै पगार पगा। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर, सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।